एतऽ आबि कऽ मन्नत मांगने मांगने छलहुँ रहियै, हेँ। ओ पूरा भऽ गेलै, ताहि लए हमसभ आयल छलियै। अहाँके मधुबनियोमे काली मन्दिर छथिन, लेकिन एते भव्य पूजा हम कतहु नहि देखलियै काली मन्दिरके। विख्यात छथिन आ बहुतके भगवती कालके रहै छथिन। कलके छथिन, हमरा सबके घरोमे कलके छै। घरो सब भेल। माँगै छियनि से पूरा केलथि हँ, तऽ हुनकर एलियनि हँ, हाजरी बजबऽ एलियनि हँ माताके। यानी कलिकापुरके काली स्थान एते विख्यात अछि। एते की विख्यात। मिथिला, हम सरोज झा अहाँ सब लोकनिके मिथिला तक न्यूजमे स्वागत करै छी। अहाँ सबके बता दी, अखन हम कलिकापुर, मधुबनीके कलिकापुर गाँवमे छी। पीछा देखैत हेबै काली मन्दिर अछि, नामो देखैत हेबै श्री श्री 108 काली मन्दिर कालिकापुर। हम जूम कऽ कऽ नीक जकाँ कालीजीके मन्दिर देखाबऽ चाहब आ विशेष जानकारी देबऽसँ पहिले चारू तरफ कैप्चर करऽ चाहब दृश्य। कहल जाइए जे अंकुरित भगवती छथिन कालीजी, जे छथिन एतऽ अंकुरित भगवती छथिन। आओर इतिहास छै जे इएह कालीजीके मन्दिरपर, इएह भगवतीके नामपर एहि गाँवके नाम रखायल गेलै कालिकापुर। हम एतऽके पण्डीजीसँ बात करब आओर मन्दिरके इतिहासके बारेमे जानकारी लेब जे मन्दिरके इतिहास की अछि आओर ई कालिकापुर नाम राखऽके पीछा की रहस्य छै। देख सकै छियै एतऽ श्रद्धालु सब गाँवके जे छथिन से पूजा करऽ लए आयल छथिन। की नाम अइ बौआ? गुंजन कुमारी। रोज आबै छियै पूजा करऽ? इएह गाँवके छियै? हँ। अच्छा, की पूजा करऽ लए एलहुँ हेँ काली जीके? हँ। आस्था अइ? रोज आबै छी? नहि, रोज नहि, रवि रविवार। मन्दिरके देख सकै छियै, एतऽ जे सब पूजा कऽ रहल छथिन मन्दिरमे। हम कनि जूम कऽ कऽ देखाबऽ चाहब, मन्दिरके अन्दरके दृश्य देखबऽ चाहब। पुराना मन्दिर अछि। हम पण्डीजीसँ बात करै छी। रोज पूजा करऽ अबै छियै? हँ। नाम भेल? दुखमोचन झा। एहि मन्दिरके केना की रहस्य? एतऽ अंकुरित भगवती छथिन। हँ। तऽ जे भी बड़ा जानकारी प्रसिद्ध मैया छथि भगवती। भैरवी काली छथि। काली आ भैरव दुनू संगमे छथि। अच्छा, ई बहुत कम जगह रहैया काली आ भैरव जे छथिन एक संग, बहुत कम जगह कम जगह मिलै छथि। हँ, भैरवी काली ई नाम बहुत पुराना छै। पुराना छै। हँ, हिनके नामसँ बस्तीके नाम छै। हँ, एकटा इहो रहस्य छै जे काली जी के नामसँ ही कालिकापुर रखायल गेल छै। कालिकापुर राखल छै। आब कहिया ई अदौ जहन छै तऽ कहिया ई बहुत मतलब पुराना छै, तऽ पुराना एकर कोनो भेल छै जे कहिया ई काली जी के कृत भेल छथि। अपने सबके जहियासँ ज्ञान भेल तहियासँ देखे रहल छी। हँ। हँ, तऽ ई कतऽ जे छै से काली जीमे अनदिनो भीड़ रहैया? हँ, सब दिन भीड़ रहैया। आर स्पेशल काली पूजामे केना की होइ छै? काली पूजामे 4 दिन हुनकर विशेष पूजा होइ छनि। तेसरा दिन बलि प्रदान होइ छनि हुनकर। एना 12 महीना बलि प्रदान होइ छनि। धूप आरती सब दिन होइ छनि दुनू टाइम। कालिकापुरमे काली पूजा जे छै से बहुत धूमधामसँ पूरा चर्चित रहैया। हँ, बहुत बढ़िआँसँ। परिचय देबै? हमर नाम आशुतोष मिश्रा भेल। अच्छा, अपने कलिकेपुरके छियै? नहि नहि, हम पुरसौलियाके गाँवके रहऽवला छियै, तऽ पूजाके लेल आयल छलियै। किछु अच्छा। मन्नत छलै ने काली जीसँ, पूरा भेलै तऽ आयल छियै। अच्छा, एतऽ आबि कऽ मन्नत मांगने मांगने छलहुँ रहियै, हेँ? ओ पूरा भऽ गेलै, ताहि लए हमसभ आयल छलियै अखन। अच्छा, केना की कालिकापुरके काली स्थान जे छथिन, आ चूँकि अहाँ दोसर गामके छी, तऽ केना प्रसिद्ध केना छथिन, सौंसे विख्यात छथिन? पूरा विख्यात छथिन। अहाँके काली पूजामे एतऽ दसकोसी जे कहै छै, दसकोसीमे एहन काली मन्दिर नहि छै आओर एते भव्य भऽ रहल छै पूजा कि हमसभ इन्तजार करै छी काली पूजाके। एते उमड़ल रहै छै हँ भीड़? बहुत ज्यादा। अहाँके ई तऽ की कहू, मतलब अहाँके मधुबनियोमे काली मन्दिर छथिन, लेकिन एते भव्य पूजा हम कतहु नहि देखलियै काली मन्दिरके। हमर सबके गाँवमे दुर्गा मन्दिर छै, लेकिन ओते नहि भऽ पबै छै एते एतऽ भीड़ उमड़ै। अपन गाँवसँ एलियै तऽ मन्नत पूरा भेल है तऽ? हँ। आओर एम्हर जे अपना सबके काली जी बहुत विख्यात छथिन आ बहुतके भगवती कालके रहै छथिन। कलके छथिन, हमरा सबके घरोमे कलके छै। घरोमे हँ, कालिका कलके छथि। छै। आ ई कालिकापुरके काली स्थान विख्यात अछि, तऽ केना की मन्नत मांगि कऽ गेलहुँ आ ई पूरा मैयासँ भेल? माँगै छियनि से पूरा केलथि हँ, तऽ हुनकर एलियनि हँ, हाजरी बजबऽ एलियनि हँ। माताके। यानी कलिकापुरके काली स्थान एते विख्यात अछि। एते की विख्यात छथिन। आ तऽ कियो जे श्रद्धालु छथिन बहुत से अगर मन्नत मांगथिन छथिन तऽ पूरा करै छथिन तऽ पूरा माता, होइ। पूरा भऽ जाइ छथिन। अपने पूरा भेल? हँ, पूरा भेलैए तऽ हम एलहुँ हेँ, पूरा हिनकर अथी लेने हाजरी बनबऽ एलियनि हेँ। अच्छा। हँ, बहुत नीक अथी। अगर एते प्रसिद्ध छथिन आ विख्यात छथिन तऽ एहि मन्दिरके प्रति केना की होबाके चाही? देखियौ, सबसँ पहिले बात मन्दिरके प्रति जतऽके MLA वगैरह छथि हुनका ध्यान देबाक चाही। एहिबेर देखियौ, दुर्भाग्य एहन छै कि एतऽ 2 बेर माताके मन्दिरमे चोरियो भऽ चुकल छलैए। तऽ एक बेर तऽ हमसब सुनने रहियै कि जे चोर तोर गेलै, बौक तौक भऽ गेलै, की भेलै, लेकिन एहिपर कनि सुरक्षा कनि करबा देबाक जरूरी छै, जेकि होमगार्ड एतऽके हेथिन से 1-2 बेर पहरा देथिन तऽ आदमीके मनमे भय बढ़तै। एना तऽ काली माता छथिन अपन, ओ तऽ लए लेथिन। कि एते मन्नत भगवती पूरा करै छथिन तऽ मानि लिअ जेना अहाँ सब आइ मन्नत पूरा अहाँ सबके भेला, एलहुँ हेँ, चढ़ेलहुँ हेँ, जे भी अपन मनमे भेल कबुला केने हेबै, मानि लिअ ई माध्यमसँ, चैनलके माध्यमसँ आर 2-4 आदमी देखलखिन, अपन मन्नत मङ्गथिन, पूरा भेलनि तऽ विख्यात हेतै, तऽ ओहि तरहसँ हुनका चढ़ायल जेतनि चढ़ौना। तऽ एतऽ देखियौ, चढ़ौनाके लेल एतऽ तऽ कमी नहि छै। गाँवोवलाके कहनाम छै कि अहाँ जे चोरी करू एक बेर, अहाँ लेल हम भगवतीके 5 बेर दऽ देने छियै, तऽ 5 गुना देल गेल छै। एतऽ कोइ कमी नहि छै। एतऽ आबू सब, हम इएह कहबनि सब आदमीके, अपन मन्नत लऽ कऽ आउ, भगवतीके दर्शन करऽ लए आउ। एतऽ कमी नहि छै भगवतीके लेल, लेकिन इएह छै एतऽके जे हमसब उम्मीद दऽ कऽ MLA के जितेने छै, तऽ MLA के कनि ध्यान देबाक चाही। प्राङ्गण सबमे बहुत किछु छै, बगीचा सब छलैए, कोइ ध्यान सब नहि देल गेल छै, कियाकि आदमीके कमीके वजहसँ। कनि ओहिपर ध्यान देथिन, कनि गाँवके डेवलप करथिन, आर विकास हुनकर हेतनि जे रास्ता भगवतीके, आर विकास देखेबे होबक केलियै कनि चाही। बहुत छोट छै, जे पूजा सब टाइममे जे छै से बहुत कंजस्टेड हो जाइ छै, नहि भऽ पबै छै रास्ता, एना जेना नहि सम्भव छै। कनि रास्ता कनि चौड़ा कऽ देबाक चाही कनि, मतलब एकटा छै ने डेवलप कनि होबाक चाही मन्दिरके लेल। तऽ माता अपने लेल एते जे छै ने से बहुत छै। जेनाकि श्रद्धालुसँ सुनलियै जे मन्नत एतऽ जे होइ छै से पूरा होइ। कोइ भी मन्दिर रहए, शान्तिके जगह मानल जाइ छै, आ ई मन्दिर जे अइ से विख्यात मन्दिर अइ आ अंकुरित भगवती छथि। एतऽ अयलासँ जे मन्नत जे लोक माँगै छथि से एतऽ पूरा होइए। तऽ कतहु ने कतहु ई काली मन्दिर जे छै से मधुबनी जिलाके विख्यात अइ। जेनाकि कि श्रद्धालु कहलथि हेँ जे एतऽ डेवलप होबाके चाही, से रियलीमे होबाके चाही, डेवलप होबाके। एतऽ मेन खास बात अइ जे काली आ भैरव दुनू छथि। बहुत कम जगह पर काली भैरव दुनू एक जगह रहै छथि, आ जतऽ एक जगह काली आ भैरव छथि ओतऽ भैरवी कालीके नामसँ जानल जाइए। तऽ ई भगवती जे छथि से काली जी नहि छथि, भैरवी काली छथि। जे भैरवी कालीके जे छै से अलग ही कहानी छै, से अहूँ सब जानैत हेबै भैरवी कालीके बारेमे, जे ओ जखन अपन रूप लै छथिन तऽ ओ अपन अलग हुनकर कहानी छनि। जेनाकि मन्दिरके बारेमे अहाँ सब आदमी जानलियै जे एहि मन्दिरके की खासियत छै, तऽ हम सब दर्शकसँ अनुरोध करब जे एहि मन्दिरमे जे कहियो ने कहियो आउ। कलिकापुरके काली स्थान मन्दिर अइ, एतऽ आउ। आर अगर अहाँके अन्दर कोनो मनोकामना अइ, कोनो मन्नत अइ, तऽ एतऽ जरूर आबिकऽ भगवती भैरवी कालीके कहियौन, आ भैरवी काली अहाँके मनोकामना जे छथि से पूरा करता। आ हम एहि वीडियोके ज्यादासँ ज्यादा शेयर करऽ लए एहि लए कहब जे ई मन्दिर जे छै से कतहु ने कतहु छुपल छै। अगर एते विख्यात मन्दिर छथिन तऽ एहि मन्दिरके उजागर होबाके चाही। हँ, कालिकापुरके काली मन्दिर जे छथि से एते विख्यात, अंकुरित भगवती जे छथि, भैरवी काली जे छथि, एते विख्यात छथि। तऽ सब आदमी एहि वीडियोके शेयर करू, लाइक करू आ कमेंट्स करू।